हर साल एबरी दाबी खाँच मिलले। हम मिस्त्री, सामान सब बनलै कि नहि बनलै? ऐसा ही तक में फिनिश भाई दे मलकन। हाँ, काम घरो फिनिश भेल जाइ छै। आइ 7 दिन में फिनिश करे के छै। अहाँ टेंशन नहीं लिया कनिया, बुझलियै? हम अहाँके कम समय में एते काम कए देलू हँ। अच्छा, ठीक छै। ई सब बनि गेल या? सब बनि गेल छै, एके बेर ठोकै के काम छै। हैया कनि यही जे छै से फूल काटि लै छियै आ तकर बाद जे छै से ठोकैये के काम हेतै। होते होते 7 दिन में फिनिश हो जाए के चाही। काल्हि लगे एतै झाल ढोका। ई खराब नहीं कर देना, ओ लगे छै खराब जखा। नहीं नहीं, एना के लेबै कनिया, एना के लेबै। सब ठीक भेलियै है तऽ खराब भेल तऽ ओकरे मिलबऽ लगलियै। अच्छा, ठीक छै, नहीं कोनो बात। हाँ कनिया, एकटा बात, आइ साँझमे जे छै से हमरा 1000 टाका दे। अहाँ पहिले काम के फिनिश करू, अहाँके हम कहिके हम दिया देब। 1000 हमरा टाका देब कनि, हमरा छोड़ा बेमार छै की छोटका। अच्छा, ठीक छै, ठीक छै। दवा तवा आनऽ पड़तै। होते होते। हेतै, अहाँ टेंशन नहि लिअ। अहाँ जल्दी जल्दी कनि काम करू। हेतै। तार माल भैया हो तब तो कथी झाड़ धोखा बनाबै छ? नहि, झाल ढोका नहि बनबै छै, घोड़ा बनबै छै। चढ़बी तोहर भागक आँखे भाङि देबो, आँखि नहि छै संगमे। खाला लोग न छन तब नीके बात पूछ लिया न। जब आँखि संगमे छौ, आरी छै, अथी फीता छै, हरेक चीज रुखान छै, बैसला छै, तऽ बुझै छी तू जे झाल चौकट बनबै छै तऽ की बनबै छै हो? तब काले ए हे, आब तोरे डर जो, काल हमरा नहि छै। तब पूछ पूछबो नहि करबा हो? पूछ नहि जो, टेंशन मे छियै तऽ फूल बिगड़ि गेल छै तऽ पुछबी की? त तोरा बिगड़ल कि हम ही बिगाड़ देलिया? त तोरा कहै छियौ हम भी तू बिगाड़ देली, जो ने अपन काम कर ले। कोनो बात पूछी त उल्टे जवाब देतो न, तो भी थोड़ा घाटा। पूछे वाला बात पूछबी तब ने कहबो, आ जब आँख संग में जो अनहर नहीं ने थी। तब बाले ने फूल बनेला ठेला न। जो जो अपन काम करके जो, भरि दिन में काम नहीं करे छियै, बौआइत रहै छियै हरदम। धन चक्कर सब कते मनुष्य सर कोन न कोन अछि। हाँ, एवरी डबी मिलली। मिस्त्री। कहलू हमर कनि केबाड़ी के पल्ला नहि लगै छै, अहाँ कनि लगा देबै जाकऽ, जे आयल पैसा से अहाँ अपन लए लेब। आ एगो चौकियो बनाबैके छै हमरा। 500 टका पड़त। एगो चौकी बना 500 रुपया? हाँ। आ कनि केबाड़ी ठीक कर दियौ ने, नहि लगै छै कि। वएह केबाड़िए ठीक करे 500 टका, चौकी बने 5 टका में होइ छै। कहै छै 500 रुपया। खाली जब एगो अथी जे छै, कथी कहै छै ओकरा, ठोकल जे रहै छै, एहिमे की लगबै छियै साइडमे? अरे, चौकट कहै छै ओकरा, कब्जा कहै छै, की कहै छै? कब्जा के एगो नट उखड़ि गेल छै ने, ओ जाके लगा दियौ ने। कखने जेबै लगबै लए? ई काम हेतै तऽ मलकाइन आइ खिसिया छलै। साँझ खिना जाय लगबै ने तऽ रुखान बैसला रहतै संगे मे, तऽ लगा देब, जाओ। 500 रुपया कने बेसी तऽ नहि ने अहाँ कहलियै? तऽ बेसी नहि भेलै तऽ हमरो टाइम लगतै कि नहि लगतै से पहिने कहू तऽ। चलू, 100 रुपया दए दब। अरे, एकटा ओ बकलेल हाजी छै से ककर बेटा छी यौ? दिन मे 4 बेर के माथा खाय लए आबै छै। बकलेल? हाँ, अच्छा, ऊ राजू? हाँ। अच्छा, हाँ, ओ राजू दा के छै ने, जे कनि लड़खड़ा के बजैत रहै छै? हाँ, ललका टोपी लगेने रहै छै। हाँ हाँ। पागल तागल छै की? पागल नहि छै हन, ओ कनि जे छै ने वनही वएह टाइपे के छै। ओ बुजुर्ग नहि यऽ जोकर छला, ओकर बेटा छियै हन। ए, बुदुर लाल के बेटा छै? हाँ हाँ हाँ। लेकिन जोकर जोका नहि करै छै, उ कहैत रहै जे सीरियस से केना ने केना कहैत रहै छै। जानी कहैत रहै छै कुछ और, लेकिन कहे छै कुछ और। तऽ लिअ, शाम कनि आबि कऽ ठीक कए देब। अच्छा, हेतै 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 हजूर, हेतै हेतै मालिक, जाउ। फोन, अपन फोन नंबर दऽ हमरा। चलि एबै अहाँके हम, गद देखने छी, मोड़ पर ये ने अहाँके? हाँ, हाँ, मोड़े पर चलि छै। एबै हम, जाउ ने। ओहिठमा दोकान के कटघरा छै हन, ओहिठमा पूछब ने। तो बता दे हमर नाम कहि दे, नाम जानै छै कि नहि जानै छै? हाँ, चलि एबै, बच्चा लाल नाम छी ने। हाँ, हाँ, हाँ। बाप रे, यौ, आ 15 दिन से काम करै छी, हम नहि चिन्हबै लोक के। लिया लिया, ध्यान से आबि जायब। हेतै हेतै, सब मथे खाय लए आबै छै, अकल बाकल सब जा। रार माल बिया हो कहल कि हमला ई ना उखैल गेल कि हमला एमे दुईटा चक्का लगा के गली बना दे न बिया हो। अगली अगली। तब पैसा जमा न हो। माथा भुकबै लए आबै छी ना, काम सिर पर चढ़ल छै, माथा भुकबै लए आबै छी। तब हम पैसा जमा ना कोनो। अगर गाँव गरीब भेलै या तब ना ई खाली आकला छील के एमे गली ढुका दे दुनू कता आ तब अहू कता घुसा दे के। दूध पिए छी आइए जन्म लिया गड़ी करके भी आप ना पाल में धलका बनन छै ना, हम लोग के आता अरे छुआ जो अपन काम करगा, माथा भुकबै लए आबैत रहै छै यार। तब पैसा जमा ना हो। तोहर पैसा हम नहि लेबै, जो अपने घर में राख लिया बहरिया के लिए। जो बियाह भेल छौ? ना, बियाह ना भेल छै। आ करतौ के छी तऽ घसकल तार तार छूटल छौ कि केना छौ? पानी खराब तऽ मर जाबे हम। आर कतऽ कहाँ से नर कुड़हेर, जकरो कोख में जनमल भी तकरो भरि जिंदगी दुखे देबी। बाते ने बुझी, माथा भूखा के छोड़ि देलकै। जाइ छै चाय पियाबै लए, तते हैंग करे वाला लोग सब जे हमरा थाहे नहि भेटै छै।